नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र में जे छै से मैथिली लिटरेचर फेस्टिवल के आइ समापन अर्थात तेसर दिन बहुत सुंदर कार्यक्रमक आयोजन और एकटा इतिहास जे छै से दिल्ली में प्रायः लिखा रहल छै। आलोचक जे छै से आलोचना कऽ रहल छथिन और हुनकर काज छनि आलोचना केनाइ। आलोचना तक तऽ ठीक छै, लेकिन मैथिली में खिधांश होइ छै जाहिसँ कनेक हमरा सबके परहेज करऽ पड़त। अस्तु, एखन बात करी मैथिली में सिनेमा बनि रहल छै, लेकिन क्वालिटी वाला सिनेमा के जहाँ तक बात छै तऽ हमर जे आँखि है ताहिमे क्वालिटी सिनेमा बनेनिहार के अभाव जे छै से जरूर छै। ई चीज़ तऽ हम कहब, चूँकि मीडिया में एकटा लम्बा समयसँ काज करैत करैत जे छै से प्रोडक्शन के तीनू प्रकार पर जे छै से हमरा ततेक ज्ञान भऽ गेलै जे कोन शॉट कतऽ लगतै, कोन चीज़ कतऽ औतै, से हम बहुत भली भाँति जनै छियै, कारण कैमराके आगाँ पाछाँ दुनू जगह रहऽ पड़ै छै एकटा एंकरके। मैथिलीमे युवा तूरमे जे छै से एखन एकटा आँखिगर निर्देशक जे छै डायरेक्टर एकटा उभरि कऽ सामने अयला है, विकास झा। झा विकास के नामसँ जे छै से परिचित छथि अपने लोकनिक बीच, चाहे ओ मुखिया जी होय, चाहे नमरी लुच्चा होय, हम बियाह नहि करब, या फिर कवि कल्पना। ई चारिटा हिनकर एहन कृत छनि जकरा देखऽ पड़त, सोचऽ पड़त। विकास जी हमरा सबक संग छथि। विकास भाई, बहुत बहुत स्वागत छै मिथिला मिरर में। ललित बाबू, अहूँके बहुत बहुत धन्यवाद और सब दर्शक लोकनिके मिथिला मिरर के मंचसँ बहुत हम स्वागत करै छी और अहाँ सबके बहुत धन्यवाद दै छी सबसँ पहिले कि ई मंचके अहाँ सब एते समर्थन और प्रेम दऽ रहल छी। और एहि मंच पर में दू गप हमहूँ सब करै लए उपस्थित छी। आउ हम सब करी बात और किछु। सफर के शुरुआत केना भेलै? चूँकि सफर के शुरुआत करब जब निर्देशन में जायब तऽ मैथिली में जायब, जतऽ कि बहुत सारा स्कोप नहि छै, जे चीज छै तकरा प्रशंसक तऽ छथिन लेकिन ओहि तरहक जे छै से आलोचक नहि छथिन। कारण अहाँ जे काज करबै जतेक काल तक ओकरा केओ कोनो एकटा नीक क्रिटिक्स जे छै से ओहि चीजके ऑब्जर्व नहि करथिन, ओहिपर काज नहि करथिन, तऽ फेर मैथिलीमे काज करब ई कतऽसँ सोच रहै आयल? एकटा सिनेमा बनेनाइ और सिनेमा बनाबैके अपना करियर बना लेनाइ ई अपना आपमे एक तऽ इएह बहुत बड़का चुनौतीपूर्ण काज छै और एक तरहसँ रेवेलियन स्टेप भऽ गेलै हमर सबके फैमिली बैकग्राउंड लए। खैर जे जेना एहि फील्डमे हम आबि तऽ गेलहुँ, लेकिन इहो फील्डमे अयलाके बाद मैथिली सिनेमा चुनि लेनाइ ई तऽ एगो बहुत बड़का आओर अथी भऽ गेलै। परिवारके तरफसँ तऽ आओर सब कहऽ लगलथि जे एहिमे तऽ कतहु कोनो स्कोप नहि छै, लेकिन कतहु ने कतहु हमरा अपना मोनमे भेल जे हम विश्व मंच पर मे अपने भाषाके लऽ कऽ स्थापित भऽ सकै छी, ओ अपने भाषाके लऽ कऽ अगर हम प्रस्तुत होइ, आगे बढ़ी, एहि लए नहि कि जगह खाली छै और कोनो नीक काज नहि भेलैए, पिछला काजके हम जे छै से क्रिटिसाइज कऽ दियै कि ओ नहि केलखिन, कियाकि अपना जगह पर ओहो सब प्रतिमान स्थापित केने छथिन। दुइए तीन टा काज जे भी भेल छै, हमरा बुझायल जे नहि कनि हमरो नजरिसँ अगर एगो अलग विषयके तरफसँ जे अगर हम मैथिलीके सिनेमाके रूपमे ओतऽ रखियै तऽ एगो नया आयाम भेटतै और हम विश्व मंच पर मे लऽ कऽ जा सकबै ई चीजके। तही लऽ कऽ ई सब प्रेरित भऽ कऽ जे छै से हम मैथिली पर मे काज केनाइ शुरू केलहुँ। तऽ मुखिया जी एकटा जे छै से फीचर फिल्म अहाँके बनलै, केहन संस्मरण रहलै मुखिया जी? बहुत नीक संस्मरण रहल। ओ सिनेमा बनैके पीछे तऽ बहुत बृहद कहानी छै, लेकिन हमरा ओवरऑल ओहिमे जे ई एक्सपीरियंस रहल कि बहुत कम स्रोतमे और मतलब लगभग शून्य संसाधनमे हमसब ओ फिल्म बनेने रहियै और ओकर जहन आउटपुट हम देखलियै थिएटरमे, हम अपने ओकरा शूट केने रहियै, ओकर जे छै से लेखन ई सब सब चीज आ बहुत अलग कॉन्सेप्ट रहै। आइके डेटमे ओहि समयमे हमरा ई महसूस भेल रहै जे ई आइसँ 10 साल आगेके सब्जेक्ट पर मे हम ई सिनेमा बनेलियै और आइ वएह बात हम देख रहल छियै जे 2011 छै मे रिलीज भेल रहै और 2018 आइ छै। सम्पूर्ण भारत अपना आपमे स्वच्छता अभियान चला रहल छै। ओहि टाइममे हम मुखिया जी फिल्मके माध्यमसँ एगो मैसेज दैके प्रयास केने रहियै जे हमरा एगो स्वच्छ समाजके जरूरत अछि, हमरा एगो जे छै से सैनिटेशन कैंपेन परमे किछु मैसेज रहै। खैर ई तऽ एगो सिनेमाके छोट पार्ट रहै, लेकिन हमर अनुभव इएह रहल जे जहन ओ अपन फिल्मके हम ओहन शून्य संसाधनमे बनेलाके बाद जहन थिएटरमे देखलियै, ओकर करीब सब शो देखलियै हम। दरभंगा हमर शहरमे लागल रहै पूनम सिनेमा हॉलमे, तऽ एक हफ्ता 4 शो डेली, 28 गो शो में से करीब 26टा शो में हम बैस कऽ देखलियै सब तरहक ऑब्जर्वेशन। और हम अहाँके कहि दी जे हम अपन सिनेमाके सबसँ खराबसँ खराब क्रिटिक हमही कऽ सकै छी और 1000 त्रुटि छै ओहि सिनेमामे। तथापि हमरा दर्शक, युवा दर्शक सबसँ विशेषतः जे प्रेम और कमेंट्स भेटल ओहिसँ हमरा एगो ई अनुभव प्रगाढ़ भेल जे हम थिएट्रिकल सिनेमा और बढ़िआँ कऽ सकै छी आओर ओहि हिसाबसँ जे छै से हम एकरा आगे बढ़बैके जे छै से यात्रा। ई एकरा एकरा साहस कहै छै जे 28 गो शोमे सँ 26टा शोमे बैस कऽ देखनाइ आओर कैमरा पर कोनो मीडियाके कैमरा पर एहि चीजके स्वीकार केनाइ कि ओहिमे 1000 त्रुटि छै, हम एहि चीजके स्वीकार करै छियै, हम ओहिठामसँ सीख लेब, बड़ पैघ करेजगर जे छै से लोकक काज छै। मुखिया जी हम नहि देखने छी, तेँ हमरा नहि पता अइ जे मुखिया जीमे की अहाँ कमी ढूँढलियै, की अहाँके लागल जे एहिमे सुधार भऽ सकै छै, लेकिन नमरी लुच्चा हम देखने छलहुँ हँ। ओहिमे सेकेंडसँ लऽ कऽ माइक्रो सेकेंड आओर एक एकटा फ्रिक्शन जे छै ने, ओहि तमाम चीजके जे छै से हम अथी केने छलियै, बहुत शानदार छलै। चाहे ओ प्रवेशके सङ्गीत होइन, संजीवके जे अभिनय छनि, बहुत नीक हमरा लागल। एकरा विषयमे हम किछु जानऽ चाहब जे कतऽसँ ई मतलब एकल प्रस्तुतिके लऽ कऽ एहन तरहक किछु ई कतऽसँ ख्याल आयल रहै? ई भेलै कि एना प्रवेश जी हमर सबके मित्र, मुखिया जी टाइमसँ प्रवेश जी साथे एगो अलग ट्यूनिंग बॉन्डिंग हमर सबके बनि गेल अछि। बॉम्बेमे एखन फुल टाइम ओहो छथि, हिन्दी सिनेमामे बहुत नीक काज कऽ रहल छथि आओर हमर सबके उठनाइ बैसनाइ सङ्गे होइत रहै छै। तऽ ओ एगो बेसिकली हिन्दी गीत बनेने रहथिन प्यार का सुट्टा लऽ कऽ, तऽ ओ हमर ओहिमे जे गायक अछि प्रेम प्रकाश ओकरे गीत रहै आओर वएह गेनहो रहै। तऽ अहिना एक दिन प्रवेश जी बैसल बैसल एक्सपेरिमेंट बहुत करैत रहै छथिन, तऽ हुनका इएह धुन परमे भेलै जे कनि मैथिली धुन किछु बनबै छी, मैथिलीके किछु दू लाइन लिखि कऽ बनेलखिन आ तुरन्तमे रिकॉर्डो कऽ लेलखिन। गीत जहन बनि गेलै तखन हम कहलियनि जे प्रवेश जी लाउ ई गीतके वीडियो हम करै छी, हुनका हम माँगि कऽ लेलियनि ई गीत। तहन जे छै से कहलखिन ठीक छै करै छी, सभगोटा तैयार भेलै। अहिना फेर वएह शून्य संसाधनवला बात भेलै, लेकिन किछु मित्र सब एहन छथि जे अगर हमसब खड़ा होइ छियै प्रवेश जी कहि दै छथिन तऽ फेर जे छै से सब संसाधन जुटि जाइ छै कहुना, आओर ओहि हिसाबसँ ओकर जे छै से ब्रेन स्टॉर्मिंग भेलै। तहन एगो जे छै से फिक्शनल नरेशन बनलै जे एहि तरहसँ एगो लड़का छै, ओ खच्चर छै, बदमाश छै, मैथिल लड़का छै, ओ गीतो गाबि रहल छै आओर ओ मैसेजो दऽ रहल छै जे एना नहि कर, ओना नहि कर, एहि तरहसँ। तऽ ई कॉन्सेप्टके हमसब फिल्मेनाइ शुरू केलियै आओर करीब 2 से 3 दिनमे शूट कऽ के जे छै से हमसब एकरा अपने हम एडिट कऽ कऽ सब चीज अथी कऽ कऽ एगो मैथिली गीतमे एगो अलग प्रयोग रहै, एकरा रैगे जॉनर कहै छै। ओतेक तऽ गीतके हमरा सङ्गीतके नहि टेक्निकल अथी अछि, प्रवेश जी बेसी बुझता, लेकिन ओ जॉनरमे एगो वेस्टर्न फ्यूजनके कॉन्सेप्ट हमेशा प्रवेश जीके रहलनि हन आओर हमरो सबके कनि नीक लागैए। तऽ ओहि हिसाबसँ हमर सबके ई एक तऽ गीतके ऑडियो क्वालिटी बहुत बढ़िआँ मुखर निकलि कऽ एलै, ओहिके बाद रहै जे आब विजुअलो ओहने स्टैंडर्डके हेबाक चाही। तऽ हम ताहि लऽ कऽ अपने कैमरा केलियै आओर अपनेसँ जे छै से पूरा प्रयास केलियै जे एगो अपमार्केट कंटेंट बनि कऽ आबै, जे लागै कि नहि हिन्दियो सिनेमाके स्टैंडर्डमे एहन म्यूजिक वीडियो एगो निकलि कऽ भऽ सकै छै। आओर हमरा किनकोसँ एहिमे कॉम्पिटिशनो नहि रहै, मैथिलीमे बहुत तरहक काज भऽ रहल छै, नीक कमजोर या मजबूत बहुत तरह बहुत कंटेंट उपलब्ध छै। ओहिमे कनि हमर सबके रहै जे एगो आयाम अलग होइ, हाँ आयाम अलग होइ, बस इएह रहै। आओर सबके हम कहऽ चाहबनि जे एहि तरहके कंटेंटके कनि जे छै से प्रोत्साहन भेटतै तऽ जे छै से सब तरहक काज रहतै, तहन सब तरहक लोकके जे छै से एगो उत्साह बढ़तै जे नहि मैथिलियोमे एहन काज भऽ रहल छै तऽ एकरा सपोर्ट करी। इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्रमे जे मैथिली लिटरेचर फेस्टिवल चलि रहल छै, दोसर दिनके समापनसँ पूर्व जे शो रहै ताहिमे कवि कल्पना जे छै से देखायल गेलै, प्रदर्शित कयल गेलै एहिठाम आओर काफी प्रशंसा भेटल। बहुत गोटा जे छै से चूँकि ओहि टाइममे हमर इंटरव्यू चलैत रहै बाहरमे, तऽ हमरा ओसब आबिकऽ कहलनि जे एक बेर अहाँ सिनेमा जरूर देखब। हम कहलियनि ठीक छै, हमर मित्रके छनि तऽ हम जरूर जाकऽ देख लेब, कखनो जाकऽ देखब। तऽ ओवरऑल बहुत सुन्दर जे छै से दर्शकके जे छै से पता नहि आब अहाँके केओ गोटा अयलथि हे कहै लए या बहुत गोटा अहूँके कहने हेतथि, लेकिन हमरा जे छै से बहुत गोटा आबिकऽ प्रशंसा केलक जे बहुत नीक काज छनि, चाहे ओ भास्कर जी होथि या फेर आओर जे कलाकार सब जे अभिनय केने छथि हुनको सबके बहुत नीक जे छै से काज छनि। एकरा विषयमे की कहबै? आओर जँ राजधानी दिल्लीमे अहाँके शोके एतेक प्रोत्साहन अगर भेटैए तऽ की किछु आओर एहिठामसँ बढ़िआँ करबाक जे छै से मोनमे अबै छै? निश्चित ललित बाबू, एहिमे तऽ जे छै से हम ई कवि कल्पना फिल्म लऽ कऽ तऽ जे छै से ततेक आह्लादित हम अपने छी काल्हिके रिस्पॉन्स भेटलाके बाद एहन, कियाकि हमरा उम्मीद नहि रहै। फिल्म बनलै ओकर बाद पहिले बॉम्बेमे एकर प्रदर्शन भेल रहै आओर एहिमे हम कहिती जे एतऽ हम नरेन्द्र भैयाके याद केने बिना आगे बढ़िए नहि सकै छी, कियाकि ओ स्क्रीनिंगमे विशेष रूपसँ हम भैयाके बजेने रहियनि, ओ आयल रहथि, समय देलथि आओर हुनकर शब्दमे सिनेमाके प्रति इएह प्रतिक्रिया रहनि जे विकास बाबू शुरूके 5 मिनटमे तऽ हम ई बात बुझि गेलहुँ जे पूरा फिल्म कवितामे अछि, लेकिन आगे हमरा ई उम्मीद नहि रहै जे कवितोमे एहन प्रदर्शन हैत अहाँ सबके अभिनेताके द्वारा। ताहि लऽ कऽ बहुत बहुत बधाई आओर बहुत हमरा सबके सम्बल एगो भेटल रहै जे एगो बॉलीवुडमे उभरैत स्तम्भके रूपमे नरेन्द्र भैया स्थापित छथि आओर ओहिमे हमरा सबके एहन शब्द भेटल। तथापि दिल्लीमे जे ई चीज आब ओ स्क्रीनिंगके बाद ई एगो जेना कवि कल्पना फिल्मके नाम छै तऽ इहो एगो कल्पना रहै जे ई सिनेमाके स्क्रीनिंग कतहु दिल्लीमे एगो नीक मंच परमे होइ। आ एहि लए हम निश्चित रूपसँ मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली सरकार उपाध्यक्ष श्री नीरज पाठकके बहुत बहुत आभार कहबनि आओर तमाम मैथिली लेखक संघ आओर जतेक भी मैथिली लिटरेचर फेस्टिवलके छोटसँ छोट आयोजक मण्डलके जे भी सदस्य छथि सब गोटे मिलकऽ हमरा ई मंच देलथि, एगो सटीक मंच देलथि, साहित्यकार सबके जे छै से जमघटमे एगो मंच देलथि जतऽ ई फिल्मके हम प्रदर्शित करी आओर हमरा ओहने रिस्पॉन्स भेटल। हम अपने मुँहसँ कही तऽ हमरा कनि अतिशयोक्ति भऽ जाइ छै, लेकिन तथापि हम जे देखल फिल्म खतम भेलाके बाद आ फिल्म चलितो रहलै, ओहि बीचमे जे ठहाका आओर थपड़ी पड़िते रहलै आ फिल्म खतम भेलाके बाद हमरा एहि फिल्मके स्टैंडिंग ओवेशन भेटल। ओ क्षण जे छै से बहुत ही अविस्मरणीय आओर ऐतिहासिक भऽ गेल हमरा लए। अखन तकके हम अहाँके कही हम फीचर फिल्म बनेने छी, सम्भवतः आगुओ बनायब हम, सम्भवतः कि निश्चिते बनायब, लेकिन ई सिनेमासँ जे छै से हमरा प्रेम भेटल ओ हमरा अखन तक नहि भेटल रहए मैथिलीमे। तऽ काल्हि हम बहुत गर्व महसूस केलहुँ जे हम एगो मैथिली भाषाके लऽ कऽ चलि रहल छी आओर सिनेमामे मैथिली भाषा राखि रहल छी। तऽ ई तऽ अखन तकके काल्हिके प्रदर्शनके अनुभव रहल। आ ओवरऑल सिनेमा बनबैके कहानी तऽ खैर बहुत बृहद छै, ओहिमे तऽ जे छै से हम शॉर्टेमे कही जे हमर सबके एगो रहै जे हमसब साहित्यके अडेप्ट करी। हरिमोहन झाके कहानी छनि एकटा कवि जी, ओहिमे 3 पार्ट छै, तऽ एकटा पार्टके हमसब चुनलियै जे बेसिकली पारिवारिक मूल्य पर आधारित छै आओर ओहिमे पति आओर पत्नीके बीच किछु संवाद छै जाहिमे पति चाहि रहल छथिन जे अपन पत्नीके शादीसँ पूर्व किछु जीवनके जे छै से जानकारी प्राप्त करी आओर ओ बहुत दबाव दऽ रहल छथिन, रिक्वेस्ट कऽ रहल छथिन, नेहोरा कऽ रहल छथिन जे हमरा बताउ, अहाँ लाज नहि करू, अहाँ घबराउ नहि, हम अहाँके आओर सम्मान करब आओर मानब। लेकिन होइत होइत जहन पत्नी किछु एहन रिवील कऽ दै छथिन तऽ हुनकर दिल टूटि जाइ छनि आओर ओ बहुत दुखी भऽ जाइ छथि आओर ई बहुत एगो हास्यास्पद स्थिति बना दै छै। ई कोनो हुनका लए ट्रेजेडिक स्थिति भऽ जाइ छै, लेकिन ऑडियंस लए ओ मनोरंजक भऽ जाइ छै जे अखने ई ओकरा कहि रहल छलखिन जे हमरा अहाँ बताउ आ एगो लाइन नहि कहि देलखिन कि एहि तरहसँ भऽ गेलै। तऽ एगो ई सोचसँ आओर ई सोचके हमसब काव्यात्मक रूपमे प्रस्तुत केलियै अलग चुनौती रहै, कियाकि पहिले तऽ नॉर्मल नॉर्मल डायलॉग्स रहै, ओकरा पोएट्री कम्प्लीट केनाइ, एगो 16 पेजके एगो कविता बनेनाइ आओर ओहि हिसाबसँ प्रदर्शन प्रस्तुति करेनाइ बहुत मेहनत केलथि भास्कर जी आओर रोशनी जी। हुनका दुनूके मेहनतके बिना ई सिनेमा सम्भवे नहि रहै। ओहिके बाद हुनकर सबके रिहर्सल, 2 महीनाके रिहर्सल, तैयारी, तखन फेर हम ओहिपरमे शूटिंग आओर बहुत तरहक बात भेलै, तखन जाके एगो जे छै से सम्भवतः या अंश तक कहियौ तऽ एगो सफलतम वर्क काल्हि हम जे छै से सब गोटेके समक्ष प्रस्तुत कऽ सकलियै। एहि लए हम बहुत बहुत हृदयसँ आभार छी पूरा आयोजक मण्डलके। जे दूटा प्रश्न पूछब आओर एकटा प्रश्न जे वर्तमानमे जे छै से मैथिली सिनेमा नहि चलबाक कारण आओर की की बाधा आबि रहल छै? बहुत जटिल प्रश्न अछि आओर एतेक जटिल विषय परमे जे छै से तुरन्तमे एगो दूगो लाइनमे एगो दूगो शब्दमे जे छै से किछु एगो स्टेटमेंट देनाइ बहुत ही मुश्किल काज छै। तथापि हम अपन अनुभवसँ तऽ ई एतेक कहिए सकै छी जे मैथिली सिनेमाके नहि चलबाक कारण सबसँ प्रमुख कारण आओर रूट कॉज जे बेसिक बुझा रहल अछि जे हम कतहु कहै छी, हमरा मोनमे अपन चिन्तनसँ ई समझमे आबि रहल अछि जे कतहु ने कतहु हमसब मिथिलाञ्चलवासीके जे 9 करोड़ आबादी छियै लगभग, ओहिमे सँ बेसीतर या आधासँ बेसी आबादीके ई चीज परमे गर्व नहि छै जे मैथिली हमर भाषा अछि, संवर्धित भाषा अछि आओर संगठित भाषा अछि आओर एकर व्यावसायिक महत्व छै। ई विश्व मंच परमे जे छै से सराहल जा सकैए, विश्व मंच पर एकरा देखल जा सकैए, सुनल जा सकैए। सबसँ समस्या ओतहिसँ आबि जाइ छै। ओहिके बाद टेक्निकल रीजन्स छै बहुत, सिनेमामे जे छै से कनि क्वालिटी नहि भऽ पाबि रहल छै, सिनेमाके जे छै से कनि तकनीकी रूपसँ किछु जे छै से फोनके कारण हम अथी भऽ गेल, तऽ एहिमे जे छै से नहि चलैके कारण एगो पहिले तऽ हम कहि देलहुँ जहिया अपना सबके अपन भाषाके प्रति एगो आत्मसम्मानके बोध आबि जेतै जे नहि हमर मैथिली अछि, तहिया लोग मैथिली देखऽ लगथिन, मैथिली बुझऽ लगथिन, मैथिलीमे कम्युनिकेशन ओहि ढङ्गसँ हुअ लगतै तऽ सिनेमा अपने आप स्थापित भऽ जेतै। दोसर बात ई भऽ जाइ छै जे टेक्निकली हमसब वीक छी, हमर सबके सिनेमाके प्रस्तुतिकरण कतहु ने कतहु क्रिएटिव ओतेक नहि भऽ पाबैए जे अपेक्षित छै आओर एकर फायदा उठि रहल छै कतहु ने कतहु जे छै से एगो कमर्शियल व्यावसायिक फॉर्मेटके जे भोजपुरी सिनेमा कहल जाइ छै ई पूरा क्षेत्रके कब्जा कऽ लेने छै, एकर फायदा इएह उठि रहल छै। हमसब टेक्निकली कमजोर छियै, हमसब जे छै से बैक टू बैक सिनेमा नहि दऽ पाबि रहल छी। तेसर कारण भऽ जाइ छै फेर हॉलके कमी सेहो छै, हॉलवला सबके कनि उदासीनता सेहो छै, लेकिन हम एहिमे मानै छियै जे हुनकर उदासीनता सिर्फ इएह छै जे अगर बैक टू बैक नीक सिनेमा बनै तऽ ओहो सब उत्साहित भऽ जेथिन। तऽ ई सब कनि छै बात, एहि सब चीजके अगर ध्यान देल जाय तऽ सिनेमा निश्चित चलतै आओर आगाँ बढ़तै। आओर हमर सबके टीम पूरा लागल अछि दिन राति जे केना ई चीजके हमसब ई मिथके तोड़ि दियै जे मैथिली सिनेमा चलतै आओर सक्षम छै। अंतिम अंतिम सवाल, भविष्य केहन देखा रहल है मैथिली सिनेमाके? और कलिका जे छै से चूँकि जाहि तरहक ऑडियंस छला है ओहिमे नमरी लुच्चावला ऑडियंससँ लऽ कऽ और स्थापित ललका पाग तकवला ऑडियंस छलथि, सब तरहक ऑडियंस छला है, एकसँ एक साहित्यकार छलथि है, गीतकार छलथि है, हर तरहक विद्वान लोक छलथि है। तऽ हुनकासँ स्टैंडिंग ओविएशन, थोपड़ी इत्यादि भेटलाके बाद, एहि संबल प्राप्त केलाके बाद अगिला भविष्य केहन देखा रहल है? बहुत कम शब्दमे हम ललित बाबू अहाँके ई बात कही जे मैथिली सिनेमाके भविष्य लऽ कऽ हमर दिलमे हमेशा अछि, काल्हि तऽ आओर संवर्धित भेल ई विश्वास कि बिहारके जे छै से सिनेमा जे अगर कहल जाय तऽ बिहारके सिनेमाके एगो चेहरा, एगो प्रमुख चेहराके रूपमे अगर कोनो भाषा उभरि कऽ एतै तऽ ओ मैथिलीए सिनेमा छै। बिहारके सिनेमा मैथिली सिनेमा छै आओर मैथिलीए सिनेमा हेतै, ई चीजके अहाँ रेखांकित कऽ के चलू, इएह भविष्य छै एकदम। बहुत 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 सुन्दर बात कहला विकास भाई, और बहुत रास चीज़ जे छै से कम समयमे जतेक हिनका कहबाक चाही छलै से पूरा फरिछा कऽ कहि देलथि। ओहिमे टेक्निकल जे चीज़ छै जकरा हम बेर बेर उठाबैत रहै छी, भाषा कने हमर एग्रेसिव जरूर अइ और हमरा लगैए जे अगर हम एकर अपन एनर्जीके कम करबै, एग्रेशनके कम करबै तऽ शायद अहाँ सबके बनावटी देखायब हम। तैँ मीडियाके काज छै जे कोनो चीज़के प्रमुखतासँ रखनाइ, तऽ ओ तऽ हम रखिते रहब। विकास भाई, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद ललित बाबू, और सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। मिथिला मिररके ई मंचके बहुत बहुत धन्यवाद जे हमरासँ 2 मिनट गप केलथि और हम अपन बात एगो अलग मंच परमे सेहो राखि सकलहुँ। सब गोटेके बहुत शुभकामना, धन्यवाद, नमस्कार। ई छला है झा विकास, और बहुत नीक काज कऽ रहल छथि और खास कऽ कवि कल्पनाके जे तरहक जे छै से एहिठामसँ रेस्पॉन्स भेटलैए ओ ओहिमे एक तरहक जे छै से दर्शक वर्ग नहि छला है, ओहिमे नानान तरहक दर्शक वर्ग छलथि है और ताहिठामसँ जे छै से मैथिली सिनेमाके दिल्लीमे एहि तरहक रेस्पॉन्स भेटनाइ, जे दिल्लीमे छेटारोपण बहुत होइ छै, ई चीज हम कहै छियै जे दिल्ली के मंचसँ हम कनेक दूर भेल जा रहल छी। ओहिके पाछाँ कारण ई छै जे दिल्लीमे खेदांश बेसी होइ छै और दिल्लीमे भारतक तमाम जगहसँ, नेपालक तमाम जगहसँ जे छै से मैथिल सब आबिकऽ एहिठाम एकटा महाकुम्भ जे छै, साहित्यिक महाकुम्भके जे छै से आयोजनमे अपन अपन आहूति देलखिन आ ओहिमे जे छै से सिनेमाके एतेक प्रशंसा केला विकास जी, रोशनी जी, ओहिके बाद जे छै से हिनका लोकनिक काजके जे छै से भास्कर जी, हिनका लोकनिक काजके एतेक प्रशंसा कयल गेलनि हेँ। एहिके पाछाँके जे टीम छथि सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद दैत अपन वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र, दिल्ली।